मरनी होय तखन से अथी होय, मुंडन होय तखन श्राद्ध भऽ जाय कि कि उपनयन भऽ जाय, भोज खाय लए आबि जाइ छथिन सीधे। भोज खाय लए केओ बजबै छथिन, भोज खाय लए आबि जाथिन आओर किछो नहि। कलेजी चाही, ओ कलेजी चाही, कलेजी छानि छानि कऽ दियौ। कोइ चिन्हबो नहि करै छलै विधायकके। पूछि लियौ, ककरोसँ पूछि लियौ अहाँ, कोइ नहि चिन्है छलै। पूछि लियौ अहाँ, पूरा युवासँ पूछियौ अहाँ ककरोसँ। अहाँ सब नहि चिन्है छलियै विधायक जी के? पहिले आबै छलथि हन दलान पर माछ अथी माछ भात या मटन भात खायके लेल, ओतहि हम देखै छलियनि हमसब। जखन बेनीपुरमे 3 गो मुद्दा यऽ, शिक्षा, खेल आ स्वास्थ्य, ओ आइ तक तीनू पर मे कोन काज करलथि हन हमरा कनि कहू। स्टेडियम में पानि लागल छै, शिक्षा बर्बाद छै, कोन स्कूल पर मे आइ तक आयल हेथिन विजिट करै लए? अरे हमरा सबके छोड़ू, स्कूल पर मे शिक्षा पर मे तऽ कमसँ कम ध्यान देबाक चाही। आ स्वास्थ्य, अनुमंडल हॉस्पिटल ई सब देख लियौ, पूरा बर्बाद छै। अहाँ जेबै, ककरो पैर हाथ ओना टूटल छै, नीचामे बैठल छै, एगो बेड नहि ओतऽ खाली मिलत अहाँके। आइ जे एहिठमा नारा लगलैए विधायक जीके मुर्दाबादके, चूँकि ई 17 सालके बाद ऐतिहासिक क्षण छलैए, आइ एहि बैगनी होल्ट परमे बैगनी होल्टके एखन झण्डा देखा कऽ जे छै से ओसभ ट्रेनके ठहराव केलखिन यऽ, आओर तकरा बाद जे छै से एकटा ई विरोधके नारा उठलैए, चिंगारी उठलैए, ई कतहु ने कतहु ई चुनावमे जे छै से बहुत प्रभावित हेतै। हमर सबके युवाके लेल दुर्भाग्यपूर्ण यऽ जे ई 5 साल एहन विधायक हमरा सबके रहलथि। हमसब तऽ हिनका प्रोफेसर जानि कऽ चुनलियनि, शिक्षित व्यक्ति छथि, हमरा सबके लेल काज करतथि, हमरा सबके युवाके लेल आगू बढ़ेतथि, लेकिन ई तऽ किछु नहि। जेना कहलथि ई शिक्षा स्वास्थ्य, एतेक जाके देखियौ स्टेडियममे लागल छै अहाँके घास। से विधायक जीके नोत खाइसँ टाइम मिलै छनि? ई तऽ बेनीपुरके दुर्भाग्य छै जे बहुत दूर आदमीके चुनै छै, ओ कोनो लायक छथिन? प्रोफेसर साहबके वएह कहलकै, प्रोफेसर साहबके नामपर देलियनि, की केलखिन? ओ व्यक्तिगत इंसानके घरपर जाकऽ खाली नोत खेलखिन। एना नहि ने होइ छै। विधायक तऽ हमरा चाही, लोकली चाही, जे भी केओ होइ। एखन हमसब बैगनी होल्ट पर में आयल छी, जाहि जगह पर माननीय सांसद श्री गोपाल जी ठाकुर आ माननीय विधायक श्री विनय चौधरी जी झंडा देखा कऽ ट्रेन के रोकलखिन, जकर 17 साल 18 साल से जे छै से जे चीज के जे क्षण के इंतजार छलै हन, लेकिन ओहि जगह पर में हमरा सबके देखै के लेल भेट रहल यऽ, देखै के लेल भेट रहल यऽ जे विधायक जी के नारा लागि रहल छै, विधायक जी पर में जे छै से विरोध के नारा लागि रहल छै, मुर्दाबाद के नारा लागि रहल छै। हमसब बातचीत करै छी, की बात छै जे अहाँ सब जे छै से विधायक जी पर में मुर्दाबाद के नारा लगा रहल छी? चूँकि एखन तऽ अहाँ सबके ट्रेन जे छै से रुकल, ई 17 साल के आंदोलनक ई सफलता भेटल हन, लेकिन तथापि जे छै से अहाँ सब मुर्दाबाद के नारा लगा रहल छी, से किया? तऽ ओहिमे हुनकर की योगदान छनि, विधायक जीके की योगदान छनि? एको दिन एलखिन? 13 महीनाके जे एतऽ अथी रहलै, आन्दोलन रहलै, ओहिमे एको दिन एलखिन जनतासँ भेँट करैके लेल? या फिर एखन तक बेनीपुरके लेल की विकास केलखिन? युवाके लेल की विकास केलखिन हन? की विकास केलखिन हन? 5 साल पुरैवला छै, की विकास केलखिन? किछो विकास नहि केलखिन हन। बस मरनी होय तखन से अथी होय, मुंडन होय तखन श्राद्ध भऽ जाय कि उपनयन भऽ जाय, भोज खाय लए आबि जाइ छथिन सीधे। भोज खाय लए केओ बजबै छथिन, भोज खाय लए आबि जाथिन आओर किछो नहि। कलेजी चाही, ओ कलेजी चाही, कलेजी छानि छानि कऽ दियौ, बस इएह हमर सब। अहाँके की कहना यऽ? देखियौ, पहिल बात हमरा सबके विधायक जीसँ कोनो लेना देना नहि अछि। 5 साल हुनका हमसब खुलिके सपोर्ट करने छलियै जखन ओ राजनीतिमे आयल छलथि एम्हर बेनीपुरसँ, आओर एहिबेर हम कहै छी हिनका 5 साल ई जे अथी जे छै ने, ई इलेक्शन आयत, हिनकर हम खुलिके विरोध करबै। हम जते भी युवा साथी छी, हिनकर खुलिके विरोध करबै। ई गाँवमे ओ एक दिन नहि एलखिन हँ, अहाँ सब केहन छी नहि छी, पानिके संकट की छै, किछु नहि। हुनकासँ हमसब बहुत नाराज छी, आओर हमसब नया चेहरा यदि जे डी यू दै छथि तऽ हुनका हमसब जितेबनि, लेकिन हिनका हमसब खुलिके विरोध करबनि एहिबेर। बिल्कुल, किछु युवा सब आओर छथि सामने। की नाम है? अंकित कुमार साहू। की एहिठमा आइ नारा जे लगलै हन एहिठमा विधायक जी मुर्दाबादके, चूँकि ऐतिहासिक क्षण छलै हन तऽ एहिठमा ई मुर्दा लगलै, अहाँ सबके की मानि लिअ की मोनमे विचार छल जे आइ मुर्दाबादके नारा लगेलियै एहिठमा? कोइ चिन्हबो नहि करै छलै विधायकके। पूछि लियौ, ककरोसँ पूछि लियौ अहाँ, कोइ नहि चिन्है छलै। पूछि लियौ अहाँ, पूरा युवासँ पूछियौ अहाँ ककरोसँ। अहाँ सब नहि चिन्है छलियै विधायक जी के? हमरा सबके लोक कहै छलै जहन ओ शुरूमे आयल छलै तखन कहै छलै जे पहिले आबै छलथि हन दलान पर माछ अथी माछ भात या मटन भात खायके लेल, ओतहि हम देखै छलियनि हमसब। जखन ओ आयल छलथि 1 साल तक सब कहलखिन जे विधायक जी चोर छथि, तऽ हमसब नहि चिन्हियै, हमसब कहियै जे आगू जाके काज करता, लेकिन आब हमरा सबके लागैया जे ओ चोर नहि, ओ महाचोर छथि। लेकिन सब दिसनके हम बातचीत लै छी। अहाँ कहै छलियै जे हुनका केओ चिन्हबो नहि करै छलनि यऽ, तऽ तहन फेर जे छै से वोट केना देलियै? गलती से पड़ि गेलै, एहि बेर नहि मिलतै वएह विधायकके, फेर गलती से पड़ि गेलै। गलती से पड़ि गेलै, गलती से चुना गेलखिन। जी। किछु आओर आदमी सब छथि। बेनीपुरमे 3 गो मुद्दा यऽ, शिक्षा, खेल आ स्वास्थ्य। ओ आइ तक तीनू परमे कोन काज करलथि हन, हमरा कनि कहू। स्टेडियममे अहाँ स्टेडियममे पानि लागल छै, शिक्षा बर्बाद छै, कोन स्कूल परमे आइ तक आयल हेथिन विजिट करै लए? अरे हमरा सबके छोड़ू, स्कूल परमे, शिक्षा परमे तऽ कमसँ कम ध्यान देबाक चाही। आ स्वास्थ्य, अनुमंडल हॉस्पिटल ई सब देख लियौ, पूरा बर्बाद छै। अहाँ जेबै, ककरो पैर हाथ ओना टूटल छै, नीचाँमे बैठल छै, एगो बेड नहि ओतऽ खाली मिलत अहाँके। कहियो अहाँ हिनका सबसँ सबसँ पूछि लियौ, यदि ई अनुमंडल गेल हेथिन तऽ कते देर ओतऽ वेट करऽ पड़ैत हेतनि हिनका। अहाँ सब कते आदमी अनुमंडल अस्पतालमे गेल हेबै इलाजके लेल? आउ ने सामने, आउ ने। अहाँ सब गेल छियै? बिल्कुल बिल्कुल गेल ई छी। जे कहि रहलखिन यऽ से ठीक छै? बिल्कुल, एकदम लचर व्यवस्था छै। एहि जे एहिठमा नारा लगलैए विधायक जीके मुर्दाबादके, चूँकि ई 17 सालके बाद ऐतिहासिक क्षण छलैए, आइ एहि बैगनी होल्ट परमे बैगनी होल्टके एखन झण्डा देखा कऽ जे छै से ओसभ ट्रेनके ठहराव केलखिन यऽ, आओर तकरा बाद जे छै से एकटा ई विरोधके नारा उठलैए, चिंगारी उठलैए, ई कतहु ने कतहु ई चुनावमे जे छै से बहुत प्रभावित हेतै। हमर सबके युवाके लेल दुर्भाग्यपूर्ण यऽ जे ई 5 साल एहन विधायक हमरा सबके रहलथि। हमसब तऽ हिनका प्रोफेसर जानिकऽ चुनलियनि, शिक्षित व्यक्ति छथि, हमरा सबके लेल काज करतथि, हमरा सबके युवाके लेल आगू बढ़ेतथि, लेकिन ई तऽ किछु नहि। जेना कहलथि ई शिक्षा स्वास्थ्य, एतेक जाके देखियौ स्टेडियममे लागल छै अहाँके घास, केओ ओकरा पुछनाहार नहि छै, एगोमे बल्ब तक नहि ठीकसँ जरै छै। सेम स्थिति अनुमंडलके छै। अगर केओ गरीब आदमी चलि जाइ छथिन ओतऽ इलाज करबाके, अपना बदौलत आबि जाइत सम्भव नहि छै। नहि ओतऽ डॉक्टर ठीकसँ बैठै छथिन, ओतऽ कोनो व्यवस्थे नहि छै। ओहिसँ नीक तऽ जीवन अस्पताल छै, जे लोकके एगो उम्मीद जागै छै, नहि जायब तऽ स्वस्थ भऽ कऽ आयब, अनुमंडल जायब तऽ मरि कऽ आयब। अनुमंडलमे डॉक्टर नहि सही से बाजै छै। शिक्षा पाबि जइयौ। बेनीपुरमे जते भी हाई स्कूल छै, तमाम हाई स्कूल छै, कतऽ गेलखिन हन? एको दिन विजिट केने हेथिन ओ? एक दिन जाकऽ हेडमास्टरो कमसँ कम जाकऽ कहियै, नहि शिक्षा व्यवस्था ठीक करियौ, तऽ फेर कथीके विधायक छथिन ई? हमर बैगनीमे ई जे जितलथि हन, चिन्हबे नहि करै छै 5 हमर सालमे सबके एक बेर विधायक एलथि हन, 5 सालमे एक बेर एलथि हन हमर बैगनीमे। आउ ने, आगू आउ ने। एहिसँ पहिले आउ ने, विधायक आगू आउ जीके ने। चिन्हबो नहि करै हँ बैगनीमे। एकटा व्यक्ति छथि जे हम सामने कहबनि आबैके लेल, ई पाछूसँ जे छै से सिखा रहल छलखिन यऽ, कहै छलखिन ई कहियौ, ई कहियौ, कि आब अहाँ कहू की कहै छी? विधायक जीके ई जे कहि रहल छै हाई स्कूल सब पर कहियो विजिट करैके लेल एलखिन हँ, से विधायक जीके नोत खाइसँ टाइम मिलै छनि? ई तऽ बेनीपुरके दुर्भाग्य छै जे बहुत दूर आदमीके चुनै छै, ओ कोनो लायक छथिन? प्रोफेसर साहबके वएह कहलकै, प्रोफेसर साहबके नाम पर देलियनि, की केलखिन ओ? व्यक्तिगत इंसानके घर पर जाकऽ खाली नोत खेलखिन। एना नहि ने होइ छै। विधायक तऽ हमरा चाही लोकली चाही, जे भी केओ होइ, नाम नहि लेब जे हिनका कोन से पार्टी। नीक यदि बेनीपुर प्रखंडमे मूर्ख विधायक अबिथिन ने तऽ हिनका से ज्यादा काज कऽ के जी जी देखेतै। जी, क्षेत्रीय विधायक चाही हमरा, बेनीपुर पिछले के बेटा विधायक सुनील चाही चौधरी हमरा, दूर के नहि काज चाही। करलखिन। स्थानीय विधायक चाही। लेकिन ई जे छथिन ने जेडीयू से, हमरा लागै जेडीयू मे जते भी विधायक हेतै सबसे घटिया इएह हेतै। हमसब हिनकासँ बहुत दुखी छी। हमसब तऽ नहिए टा वोट देबनि, लेकिन प्रयास रखबै जे हिनका वोट नहि होइन। हमर 5 साल मे ई बैगनी कए बेर आयल हेतै? एकटा चिंगारी जे आइ उठल हन एहि जगहसँ, ई कतहु ने कतहु आगामी जे विधानसभाके चुनाव छै बेनीपुरमे खास कऽ जे छै से प्रभावित हेतै। चूँकि आइ ओ ऐतिहासिक दिन जे छै, ओ ऐतिहासिक क्षणके समयमे विरोधक चिंगारी उठै छै, आओर ओ विरोधक चिंगारी तखन उठै छै जखन एहि जगह परमे 17 सालसँ जे छै से ओ ट्रेनके ठहरावके इन्तजार छलैए, आओर ओ ठहरावके समय जतऽ विधायक जी आओर सांसद जी झण्डा लऽ कऽ ट्रेनके ठहराव केलखिन यऽ, ताहि जगहसँ ताहिठामके व्यक्ति जे छै से अगर एहि प्रकारके चिंगारी जे पर के जे छै से आगाज केलखिन या विरोधाभास केलखिन या, तऽ कतहु ने कतहु जनताके आवाज देखाबैके, चूँकि हमसब तऽ एकटा माध्यम छियै, जे कहता ई आओर जे कहबै अहाँसब हमसब देखेबे करबै, तऽ हमसब एकटा माध्यम छी आओर देखाबैके अहाँ सबके लगातार प्रयास कऽ रहल छी जे आइ बैगनी होल्ट परमे जे छै से बैगनी होल्टके आइ उद्घाटन समारोह छलैए, जाहि जगहपर माननीय डी आर एम साहब छलखिन या माननीय सांसद महोदय श्री गोपाल जी ठाकुर छलखिन या माननीय विधायक श्री विनय चौधरी जी छलखिन या माननीय प्रखंड प्रमुख श्री चौधरी मुकुंद राय जी छलखिन या आओर सब गोटा जे छै से जखन ट्रेन एहि जगह परमे एलैया तऽ सब गोटा ओहि जगह परमे ठाढ़ छलखिन या खास कऽ सांसद जी आओर विधायक जी के हाथमे ओ ललका झंडा छलैया से अहाँ सबके स्क्रीन पर देखाइत हैत। सांसद जी अपना जगह पर ठीक छथि। बहुत ठीक छथि। बहुत ठीक छथि सांसद जी, जे भी किछु। हम तऽ कहै छी निर्दलीय ठाढ़ करबाके हुनका जिता देबै, लेकिन हिनका हमसब नहि जिता सकै छी। कियाकि एकटा गोपाल जी एकटा आब हमरा मोनमे बात आबैया जे इएह ओ जगह छियै जाहिठमा माननीय गोपाल जी ठाकुर के विरोध भेल रहै। सब यात्रा निकलल रहे, 5-7 गाँव घूमल रहे, हमहूँ सब ओ वीडियो पोस्ट केने रहियै। ओ हमर सबके गलती अछि, हमसब मानै छी, हमसब नहि जाके हुनका से बात करबै। देखियौ, मिसअंडरस्टैंडिंग सबसे होइ छै, हमहूँ सब इंसान छी, हमरो सबसे भेलै, लेकिन आइ ओएह एलथि उद्घाटन करबै लए। आइ जे एतऽ बोर्ड लागल यऽ विनय कुमार चौधरीके, हमरा सबके हिसाबसँ ओ चीज नहि लगबाक चाही। लेकिन फेर काल्हिके डेटमे जेनाही एखन कहलियै जे हमरा सबसँ ओ गलती भऽ गेल जे गोपालजी ठाकुरके विरोध केलियनि, तऽ भऽ सकै छै आगामी कहिए जे नहि विधायको जीमे विरोध नहि करबाक चाही। बीजेपी के खुलि के सपोर्ट करबै, लेकिन जेडीयू में नया चेहरा देतै एतुका स्थानीयके तऽ हमसब वोट देबै, लेकिन हिनका बाहरी गाँववलाके हमसब वोट नहि दऽ सकै छियै। जेना लागै छै ई सब साइड एरियामे छै, हिनका सबके देखनाइ कोनो अथिये नहि छै। आ सबसे ज्यादा जेडीयू के लागैए बैगनीमे जते भी वोट हेतै 50-60% हुनका मिलले टा हेतै, लेकिन एहि बेर हुनका नहि मिलतै। एहि बेर हमसब खुलि के विरोध करबै। चलू, एखन हमसब एहि जगह पर कवरेज के लेल आयल छलहुँ यऽ, तऽ अहाँ सबके देखाबैके कोशिश केलहुँ यऽ। चाहब जतेक भी आदमी चैनल पर मे नव छी से चैनलके सब्सक्राइब कऽ ली, जे यूट्यूबके माध्यमसँ देख रहल छी, जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी ओ फेसबुक पेजके फॉलो कऽ ली, वीडियोके शेयर कऽ ली। जागू मैथिलके संग हम शिवम कुमार चौधरी, कैमरामैन दिलीपके संग आब विदा लै छी। जय मिथिला, जय हिन्द।